हेलो सलाम नमस्ते। कार्यक्रम लग कऽ उपस्थित भऽ गेल छी। कार्यक्रम के नाम ये रोचक एंड घोचक। Thank you. बस दर्शक बिन कार्यक्रम के नाम है रोचक एंड घोचक जी। सत्य यथार्थ घटना में कनि घुच घुच के कार्यक्रम बनायल गेल छै, ताहि दुआरे ककरो जरे मेल खाए या ककरो जकाँ मिलल जकाँ बुझत न माइंडे नहि करो। माइंड करबै तऽ एक बार सोचऽ पड़ै कि कार्यक्रम के नाम है रोचक घोचक के, त्यस्तो कुरा छ जी। दर्शक बिन एकटा बात अपने सबके जानकारी कराबी कि अखनुके बात करै छी कि दुनिया कनि रेडीमेड, ओना सभे चीज पैके पैकमे आबऽ लगलै, ओना दुनियो रेडीमेड दिसन जा रहल छै। नहि अहाँ कपड़ा लत्ता देखियौ ने, सिलाइ पहिने सिलाइ होइ छलै तऽ कपड़ा पहिनै छलै, आब सिलाइ दिसन कनि कम ध्यान देल रेडीमेड। ओना अखनुके युवा सबके देखबै तऽ पहिनेके अखनु कनि दाइजो करी तऽ पहिने गरीब कारणसँ फाटल पहिनै छलैए ने, आ देखैत हेबै फाटल रहै छलै किएकि ओतेक पैसा नहि होइ छलै तऽ ओहन फाटल पहिनै छलै। आब ओ धनिक आदमी सब फाटल पहिनत तऽ कते स्टाइल है, कते हँसीवला बात है। दोसर बात देखियौ, एनी महिला सबके सेहो कहि दी, महिला सबके लहंगा एलैए, साड़ी बिसरल जाइ छै, लहंगा एलैए, लहंगा रेडीमेड आयल छै। ओ साड़ी पहिनत तऽ देखबै 4 इंची लटाइत रहत बालूमे। हम कहै छी ओकर एगो हाथ रहै, ओ लहंगा पकड़ि कऽ उठौने रहै, ओहिके मतलब एकटा ई कहलहुँ कि ओहि तऽ बड़का पेनतै कैले से पकड़ि कऽ उठौने रहत। ओकरा छोड़ि दियौ। हमरा कहै छै भगवान नहि करे पहिने जकाँ बड़का बड़का जो मेला हो तऽ बच्चा बेसी हराइके सूचना होतै, कैला कैला होतै कि ओकरा एगो हाथ रहै लहंगा आ केश पहिने बन्हाइ छलै, गुट्टी गन्हाइ छलै ने केशके, देखैत हेबै अखनो केशके स्ट्रेट होइ, स्ट्रेट भऽ केश फलकौने रहतै, एगो हाथ केश पर एगो हाथ लहंगा पर, तऽ ओकर बच्चा छुटि जेतै मेलामे तब कनि खालमे कते बच्चा हराइके सूचना ई समाचार कनि बेसी बढ़ि सकै रेडीमेड भेला कारण से ई हो सके है ने, है ने? अपने आपमे बिजी तऽ बच्चा कते पर छुटि सके। एकटा बात ई छै ने, अहाँ सब कहैत हेबै केना कहि देलकै, नहि हम देखैत रहै छी तैँ कहि देली गे। हम एगो बात अपने सबके कही कि अखनो अहाँ राजनीतिके कहऽ पड़ै कि तऽ अखनो अहाँ चौक घरे जइए ने तैया कहियो विवाद भऽ जाइत हेतै कि फल्लाँ जिततै नहि ई जीतैवला है, तऽ कहैत नहि नहि नेता जीतैवला है, तऽ अहाँ जकरा दिसन छियै तकरा दिसनके आ विपक्षी दिसनके पर सके। ताहि दुआरे हम अपने सबके कहऽ चाहै छी चौक चढ़ा पर कोनो पार्टीके प्रचार नहि करी, केला से अपने सबके की हेतै नहि, आ नहि करत रहतै तऽ बुझाइत हमरा पार्टीके कोइ नहि नीक बात बाजि देत की निकला निकली होइत रहै। अहाँ सुनने हेबै समाचार से कि कते समय कार्यकर्ता कार्यकर्तामे झड़प भए के नेता नेतामे नहि, नेता नेतामे आबि नहि सकै झड़प, कतहु सुनलियै आइ तक समाचार के नेता नेतामे झड़प भेलै, कार्यकर्ता कार्यकर्तामे ओकर मुँह फोड़ि देलहुँ ओकर मुँह फोड़ि देलहुँ आ नेता जीत जायत तऽ ओ देखू ला नहि जायत कि के घाइते भेलै, फलाँ सब घाइते भेलै, ठीक है कनि पैसा दऽ कऽ इलाज करा। विचार करी चोट दुख लगैत रहै तखन कतऽ सुइया आ डॉक्टरो देखियौ इलाज कथी करै, सुइया जाकऽ भोकत ओ दुखेबे करैत रहै तऽ कैला मारि करी, जीत कऽ जे जेतै तऽ चलि जेतै। अखनो दोसर बात की छै तऽ जते नेता सब हेतै ने, जते नेता सब हेतै ओकरा सबके देखियौ तऽ ओ सब कहत कि हम जो जीत कऽ जितलियै तऽ एते विकास कऽ दैके बाते छोड़ि दियौ, एते विकास कऽ देबै कि अहाँ सब सोचनैयो नहि रहबै, तते कालो पत्रे कर ले रोड पर एक गर्दे नहि। ई कते दिन तक तऽ अगहन 21 गते तक, 19 गते 20 गते तक सुनि सकै छियै आ ताहिके बाद नेता सब पूरे करकबा कारमे घूमैत रहत, अहाँ सब हटले हटले से गोर लगैत रहब। अखनो गाँव घरमे अहाँ देखैत हेबै कि नेता सब नहि करैत हेतै, गोर लगैत हेतै सभे दिन, अहाँ सब लगबैत हेबै आरामसँ, निमन लगैत हेतै ने। अखन तऽ बुझाइत कि जते नेता गाँव गाँवमे जाकऽ प्रवचन दैत हेतै कि हम देश लाई विकास कर दै छौ, मगर कते करतै से ई तऽ अबैवला दिन छै। एकटा बात हम सब कनिका सोची कि नेपाल देशमे अख्तियार द्वारा घूस लेते लेते पकड़ा जाए, नेपाल देशमे घूस लेते लेते पकड़ा जाए। आप विचार करी घूसो लेके तरीका नहीं जनने रहे तो लेते लेते कन अख्तियार छाप पे पकड़ दोसर ठाम जाकर लेते ना। ई घूस ले वाला आदमी देखियो नेपाल में उ जागीर करते रहे तब ओकरा घूस चाहिए। अखनो कल सामने बम फोड़ि देलकै, बमो फोड़े समाचार दमादम आबि रहल छै कि फल्लाँ गाड़िए पर बम फोड़ि देलकै, बम केला ई सब अहाँ सब सोचैत हेबै कि बम फोड़ि कऽ की हेतै, नहि यो बम फोड़ि रहल छै, ई भऽ रहल छै, चुनाव कते हेतै कि नहि हेतै, कहियो काल इहो होइत रहै कि की भऽ जेतै, कहीं बम फोड़िते फोड़िते कहीं नेता नहि ई बात होइतै। एहन बातचीत करिते करिते कमेटाके ब्रेक लिअ पड़तै, ब्रेकके बाद फेरो आबि रहल छै। कार्यक्रम अपने सबके स्वागत है। दर्शक में एकटा बात अपने सबके हम कही, कहीं मानू अहाँके कनिया कम नीक रहे, कनि रेडीमेड कही प्लस पढ़ल लिखल खूब रहे आ पति मूर्ख भऽ जाए, कपड़ा लत्ता ओते नीक जकाँ नहि लगावल आबे, तो एहन भऽ जेतै तऽ केना हेतै? कतबो कनिया मेकअप कऽ जेतै घरवाला रहतै, कहू नहि सकतै से हमर घरवाला है, लाज लगतै ने से हम एते बनि ठनि कऽ एते कपड़ा लगा कऽ आयल छी आ घरवाला केना कहि दियै जे हमर घरवाला एहन कपड़ावला के तऽ कनि इज्जत पर छै ने, इज्जत पर ताहि दुआरे हमसब कहू सकै छी हमर घरवाला या घरवाला कम नीक रहो आ कनिया नहीं निक रहो तो कहो ने करते से हमारी कनिया है। कते ठाम देखैत हेबै ने, पति निक रहल तऽ पत्नी दिया के देला है, ये हमर पत्नी नहीं से कहैत रहे, झूठ बाजि दैत रहे। तऽ की सब होइ है से सब देखियौ ने एहि झलक में। दूरा पर अबैया दारू मांस सबटा फ्रीए में मिलैया, ऐनी लगबते देखू चुनाव फेरे ले, खैनी लगबते देखू। ओ दोस्त खाली गीते गायल, कहली खैनी भऽ गेल तऽ लाउ ने कनि। ए भऽ गेलै दोस्त, बैसू ने, बैसब तब ने देब। ए की कहू दोस्त, ए काल्हि खुमा जे हमर कनिया गेल रहे ने, हाँ ओ ऑफिस में, हाँ। छोरा के जन्मदाता बनबै ले, हाँ तो उ भरट्ठा वाला के घरवाली जे छल के ने उपमेयर में जे जीतल ग। अरे कहै छै काम नहीं काज के आ दुश्मन अनाज के। आय ओकर घरवाला के मुंह देखल ह, आय बानर जी का रहे छै आ रने मने बौआइत रहे छै, ओ के ओकरा भैलू दै ही गाँव में। की कहू दोस्त, हमर घरवाली गेल रहे ओहि दिना ऑफिस में छोरा के जन्मदाता बनब, हाँ आ कहलकै कनि साइन कर दियौ, तऽ कहे फार्म मिलबे नहि कयल है अहाँके। बोलो फार्म बोलो न मिलल, फार्मे नहि मिलल है बोलो। देख ओ कथी कहै छै नया नया रहै छै ने तऽ कुछ छल बदल करबे करैत रहै है। आ आइ काल्हि ओकरा देख के जे देखो वएह देखो कनि देखो डेंटिंग देखो पेंटिंग। देखो देखो बो, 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 बैल के देखो धान वाला खेत में चरबी छै देखो। जा जा देखो, हो, देखो, हो। देखो। हो, हो, मार दे, हो, एको रति बैल, लाज शरम है, हो, मार, हैं? हट। माल जाल वाला के। हो, हो, धा, हट, देख, हट, देखो धा, हो, हो। वही दोसर खेत में है बुझाइए। भटलक ने हो। मालो वाली के कहीं लाज नहीं लगी ही दोस्त। हाँ तेरे की कहू दोस्त, एते मेहनत कऽ के जे है धान रोपली, एते लगानी के साथ। चलू काम बहुत है, घरे हमरा कनि जाय के। एको रति सोच विचार नहीं रहे है। ए की कहू, ए ओकरा सबके तऽ बुझायल जे केकरो बाली नाली चला लू। आ माल वाला आग ले। सुन गे गोरी छौरी आ खोल अपन खिड़की। केना? हौ, हौ तो आयो। कतऽ, कतऽ तू जाइ छली यौ? कहलियै रे भरट्ठा वाला एनी कतऽ जाइ छ तू? हम एने गेल छलियौ के? हम, हम, हम घरवाली कहलकै से कतऽ जाइ छलौ खेत? हाँ। तऽ देखै ला की? हम घरवाली आब ऑफिस में आयो। हाँ, हमरो सुने में आयल गो तोर घरवाली ऑफिस में रही हो। आ ओहिना जे एना चुनाव रहो आ तोरा झंडा देलको तोरा? हाँ, हाँ, हाँ। आ हमरो झंडा रहो। हाँ, अपना सब नारा लगावे। वोट भेलो घर एना के, एना के, हाँ, वोट हाँ, देलियै, तऽ एना के थेपा। हाँ। घरवाली जीत गेलो। तोर घरवाली जीत गेलो? जीत गेलो तऽ ऑफिस चलि गेलो। हाँ। न घरवाली, आ हमरा कहैत रहे से हम होप टू होले, आ हमर घरवाली एकटा बात कहे। कथी कहलको? कहैत रहे कथी? से, तू निमन निमन पेन के घूमू, हम इज्जत बेइज्जत घरवाली कहे की तऽ कहलकै फुल पेंट शर्ट सिया देतै। सिया देतै ने। आ कहै छलै एकदा हमरा कहैत रहे कथी से आब चुपचाप अहाँ भंजा करू आ हम नहि करब, से कहलकै कि ना। तेना बात होइत रहे की चल, ओ, बा, ओनी कतऽ नहि जो, ओ, एहन चलै छियौ, तेना बुझलियै? ए, एगो बात कहियौ? हाँ। तोहर घरवाली से कोई गेलू ना गिरता बनबे तऽ केना दुनू बजलौ? तऽ हमरा सोच लगा ना तू, हमर सोच लगेबी नहि तऽ हमर घरवाली के हमर नाम लेबिहे, हाँ। तऽ बना देतौ। हौ, एगो बात कहियौ, हमर नानी न हो, ओकर मौसा के बेटा के हाँ। न जे अथी जन्मदाता बनबे के बच्चा भेलिय, हाँ। तऽ ओ केना केना बनती बड सोच लगा ने ओकरा घर, हाँ, हमर सोच लो जो, हाँ। हम, साइन नहि करबो, एना के औंठा छापि देबो। रे, केहनो तऽ घरवाली हमरा औंठा छाप चले के? केहनो घरवाली के कहि के उ जन्मदाता भऽ बना जेतौ, देतौ। कते के कऽ देलियै, कते सोच लगो ने, हमरा सोच लगो पड़तौ। चुनाव में हम बड खटलियौ, तोहर घरवाली के चुनाव में मारि कतऽ न कतऽ खेलियौ, देखो पूरा बने बन फूटि गेलौ। आ भाई हमर काम केहनो करबा दे। हमरा सोच लगा ने, हमर सोच सोच के हमरा घरवाली। रे चुनाव में हम कम वोट देबै का घरवाली के? हाँ? पसीना पसीना हमर बहि गेल तऽ चुनाव में। हम वोट गिरवा गेलियै तब वोट में हमर नाम ने भेटो। रे चुनाव में हम कम वोट गिरबैलू दोसर से। कनि सुनू तऽ, कहलियै हम जाइ छी ऑफिस, लेट भऽ गेलै, खाना पका के रखने रहब। हमी खाना पकेबौ आ तू ने पकेबी? ना, हम जाइ छी ऑफिस। ऑफिस जाइ छियै तऽ कथू ने केली गाय? नहि। आ बसिया बात सुनै छियै। भुसी खा ले माँ। हम बात खा लेबौ आ तोरा ला टुटका बात कर देबौ। हाँ, हम जाइ छी ऑफिस जल्दी माँ, लेट भऽ गेलै। आ कहली सुनू ना, हाँ। एक पुआ मांस ला आयब। एक पुआ मांस तू खा जे मात्र हम। अरे एक पुआ मांस हमें खा देबै, क्यों खेबै? एक पुआ मांस में से तोरा से उबेर जेतौ। हाँ उबरतै की? ओते आनि देबौ। लो पैसा लिअ। बोल। जल्दी पका के रखो खाना, हम जाइ छी। बोल। रे कथी ये कहीं नहीं सुनी तब एनाल बटा जी का नहीं घुमाओ गांव में। तऽ ओहिमे जे कपड़ा देलियै सियाला से कहाँ सिकानि देलकौ? तऽ घर में धैले नहीं कपड़ा, उहे पहन ले, निमन बन के घूमना। एनाल बटानी गंजी आप पहनू, निमन से पहन लो कपड़ा, खाना पका के रखले रहो टाइम पर। कपड़ा पहन के घूमी, हमर नाक कटा के देता। हम ऑफिस में छै, हम कपड़ा के पहनते। रे ई ढौआ केला देलकौ तोरा? कथी कहलकौ गे? से आप ऑफिस में काम करे हो तऽ कहलकै से माउस आनि कऽ हाँ। घर पकबै ला कहलकै, बुझलियै हमरा? तू पकैबी माउस? पकबऽ पड़तौ ने, नहि पकबी तऽ कहलकै से कह पकबै जाइ छै। चुनाव में जितलौ हाँ। तऽ हमरे खाना पकबै छौ। तू ही बनबै छै? आ ओ नहि पकबै। आ ई अलबट्ठा जी का कहैत रहली केकरा ने केकरा दिया? दोसर कहे, हमरा तऽ हैंडसम कहे। तू हैंडसम कहै छौ तोरा? कह लगै बीच में कहे हैंडसम बनि कऽ रहू, हमरा कहे। तोरा कहे? आब न कहतौ तऽ कहिया कहतौ? अरे गाँव में जी नमस्कार। कहली ने ताइन जी, ओहि दिना गेल रहे कनिया साइन करबै ला तऽ कहियो ने देलियै। फारम तारम तऽ मिलले नहि छल, कहिया साइन कऽ दै छियै हम। आरो तोरी में फॉर्म के कहे फारम आ काम ना मिलले ने रहे। कहली ने ताइन जी तऽ कऽ देतियै कनि जोगार तोगार, केनाहितो के मिलाइयो के कनि मिला जुला के कऽ देतियै। मिला जुला के वोट लाइन देली से वोट देबै ने दोसर का मिला जुला के दिए लागे वोट केना आ देलियै तब ने जितलियै, तब ने निताइन बनलियै। कहलकै गा कच कच भंटा करला मांस बनेला नै आलू आलू कहलकै हम भनसा करला दालि भात। हम फेर रातिमे तऽ नून तेल नहि रहे, झटि गेल रहे। ला अइतिया तऽ तहबे ने केलियै, ला पड़तै पूछै लए से कतऽ छलै। देख बितलाइए गेलै दाइ से पूछै हमरा ओ पीछे दाब। ओए ओए, कहाँ के काम छ? हमर के घरवाली के एहि भीतर में ऑफिस में काम करे जितले हमर घरवाली। को तपाईँको घरवाली? हमर घरवाली एतरा के आ बैग लगावे आ घुमुआ कुर्सी पर, कुर्सी पर घुमुआ कुर्सी पर बैठे से मेरो घरवाली। त्यस्तो त यहाँ बस्नु तपाईँ, यहाँ बस्नुहोस्, म गएर ऐ कता? हो, यहाँ बस्नु। खै त्यो त नुन तेल कता देने से ल, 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 भन्सा गर्न कहै छले कि? ल, ल, बस्नु, बस्नुहोस्, म आइरहेको छु छिटो। कनि जल्दी कि भन्सा गर। म्याम, एउटा मान्छे आएछ, नुन तेल नुन तेल कुरा गरिरहेछ, तपाईँलाई भेट्ने कोसिस गरिरहेछ, के गर्दैछ? के गर्ने त्यो मान्छेलाई? बुझाइ हमरे पर पुरान दिन चलि रहलै। कति दिन फुर्सद छैन मान्छेलाई गयो। ल म्याडम, ल ठिक छ। सुन्नुहोस्। कहलकै घरमे होइन होइन होइन, उहाँ बिजी हुनुहुन्छ, तपाईँ पछि आउनुहोस्। ए यो फुर्सद नै होत, कहलकै भन्सा करला। कुरा बुझ्नुहोस् न। कहि दियो एक बाजी से नुन के नुन दिया मात्र पुछ के नुन दिया। ल ल, एकपल्ट अरू सोधिरहेको छु, तपाईँ बस्नुहोस्। नुन तेल दिया पुछ। ल ल, बस्नुहोस् तपाईँ। कहलियो गा नून तेल दिया कहबे ने केली माछ दिया कहि देलिया नून तेल दिया कहबे ने केलिया। मैडम सबको होला तो दस। हम हम चलो तुम्हारा आए ऑफिस में कल आएंगे। नून तेल दिया कहाँ कहली नून तेल दिया? नीचे तो घर होते कि हमला कैसे बंद लेना लाइटिंग में छत गाल दो तो नून तेल दिया कहाँ कहली? हमारा नाक कटा है। ना कहाँ कहली नून तेल दिया कि छत गाल दो तो कथी क्यों कहली? गिर गिर यहाँ से चलो जा। बजट को के पर ओ नून तेल दिया कहाँ कहली? कहली नून तेल दिया नहीं कहै छी। मान्छे को हो? हम चुप लगा। चुप ना कह दै छी। हम एकर घरवाला ई हमर घरवाली है बुझलिए? तब चापा को छोड़ आए ऑफिस में कट कर ले घर वाला यहाँ जो रही लिया। कहै छै नून तेल दिया नहीं कहली तऽ घरवाला घरवाली कहि देलियै ने ओकरा नहीं कहि देने छी जे हम ऐसे हमारा रिश्ता टूट गया। रिश्ता टूट गेल टूट गेल। हाँ टूट गेल घर वाला के रिश्ता यह नहीं रखे छियै ऑफिस में बेइज्जती कराबा हमरा। बेइज्जती भऽ गेल हमरा कब केना बेइज्जती भऽ गेल बात ना बुझलियो। घरवाला के रिश्ता टूट गेल घरवाली के रिश्ता टूट गेल। मुंडिया पुछलियो मौगी हमरा दिया नहीं कोने घरवाला है से ऑफिस पाज ने चिनी सोस हमर केना लगतै कतेक कहलियो छोट लगा देबो केना भऽ गेल रे रिश्ता तो मौगी तोड़ि लेबै हमरा देह में तथी कमी है कथी कथी है। झलक के बाद फेर करके अपने से स्वागत है दर्शक में। एकटा बात अहाँ देखने तऽ हँसी लगैत हैत। देखियौ ओकर कनिया छलै ऑफिस में काम करै छलै ने ऑफिस में जाकऽ आराम से कनिया उप मेयर छलै जीतल छलै चुनाव में जीत कऽ ऑफिस में जाकऽ बैठ सेठ कऽ मन बड़का बड़ा आदमी जे रहै हाकिम जे रहै गप करै छलै तकर पति कोन ड्रेस में गेलै हे। एना भऽ जाय तब की हेतै? एना भऽ जाय तब की हेतै? देखियौ केहन ड्रेस में कहलो ने छलै हमर लोग नहि है या पति है कहै छलै से दोसरे कोइ है आ ओ जा कहि देलकै हमर कनिया है तऽ जे कहलकै तकरा लाज नहि छै लाज लगै छलै ओकरा कनियाके जे केना कहि देलकै हमर घरवला कहै छै रिश्ता तोड़ि ले तोड़ि सकैए। ताहि दुआरे कनिया हाकिम ताकिम भऽ जाय तऽ कनि अपनो बनि ठनि कऽ की नहि तऽ रिश्ता टूटि सकैए इहो बात छै नहि एना होइत रहै। दर्शक बिन आब कार्यक्रम से सेहो जाय पड़तै। मगर जनाइ से पहिने एकटा बात कहऽ पड़ै कि नहि तऽ पिता जेबै कार्यक्रम ने ककरो जे मेल खेने हैत मिलल जकाँ होत तऽ माइंड करबै नहि करब माइंड करबै तऽ एक बात सोचबै कि कार्यक्रम के नाम है रोचक एंड घोचक कहैत हम प्रदीप अपने से विदा होइ छी। हँसता गुड बाय।